मिथिलांचल के मधुबनी जिला के कहि सकै छियै वायरल क्रिएटर के पास छी। अपने सबके बता देब एगो हीरा कलाकार कृष्णा कन्हैया जी, जे कृष्णा यादव के देन छै कि जे 12 साल से सिंगिंग कऽ रहल छलै लेकिन जनता के नजर में नहीं छलै, लेकिन आइ जनता के नजर में ट्रेंडिंग में जे 21 नंबर पर अछि और अहाँ सबके प्यार रहतै तऽ नंबर 1 पर जेतै। तऽ सबसे पहिले अहाँ सबके जोरदार स्वागत कऽ रहल छी और बहुत बहुत धन्यवाद दऽ रहल छी। जते कोई देख रहल छी द मिथिला स्टोरी से सबके प्रणाम और बहुत बहुत धन्यवाद अपने के। अपने ई बता दिअ, कॉमेडी क्षेत्र में अहाँ तहलका मचौलिए, पूरा मिथिलांचल के दर्शक अहाँ के प्यार बरसा रहल अछि। जेनाहिते एल्बम लोलिए, फोटो पर 3-3 मिलियन व्यू जा रहल छै, तब गाना पर व्यू गेल लगातार, तऽ दर्शक सबके सबसे पहिले की कहबै अपने? बहुत बहुत धन्यवाद। जे भी छै अहाँ सबके कृपा से छै, अपने सब प्यार आशीर्वाद बनेने रहियो। अभी कुछ नहीं छै, बहुत कुछ होय वाला छै। 21 नंबर ट्रेंडिंग पर अखन गाना चलि रहल अछि और दर्शक के प्यार अछि, यानी अहाँ लगातार मेहनत करबै और नंबर 1 पर लबै के है। जी बिल्कुल, पब्लिक के प्यार आशीर्वाद हेतै तऽ जरूर हेतै। और मिथिलांचल क्षेत्र के लऽ कऽ की कऽ रहल छी अपने? अपने मिथिला के क्षेत्र मधुबनी से आबि रहल छी तऽ। बहुत कुछ कऽ रहल छी। एल्बम जे भी कऽ रहल छी हम मिथिले के लेल कऽ रहल छी, किएकि जते भी एल्बम बनौलियै, कलंक, नैना के लोर, रंगदार खानदान, सच बताउ तऽ ओहिसँ हमरा कोनो अर्निंग नहि भेल छै, लेकिन फिर भी प्रयास कऽ रहल छियै कि मतलब खुश छियै एहि लऽ कऽ कि प्यार आशीर्वाद मिल रहल। यानी घर से बजट लगा कऽ दर्शक के खुश करे के लेल दऽ रहल छी। जी बिल्कुल। ई बता दिअ कते आदमी के टीम अछि गाना यानी एल्बम के पीछे? एल्बम के पीछे बहुत आदमी के टीम छै, 10 20 25 आदमी के टीम छै। 20-25 आदमी एहि बीच में मेहनत करै छै तब जाके 3 मिनट के वीडियो बनि रहल जी छै। बिल्कुल। ई बता दिअ अपने लगातार फिल्म के शूटिंग हेतै, अपने के देखलू ग कुछ एल्बम सॉन्ग और ये कुछ वेबो सीरीज चलि रहल छै, तऽ अहाँके कोन नया वेब सीरीज औतै धमाका? वेब सीरीज आबि रहल छै रोशन भैया के साथ, भैया के साली, काल्हि 8 जून के फर्स्ट एपिसोड अपलोड हेतै। ई बता दिअ एल्बम के कुछ लाइन हमरा सुना दिअ अहाँके जे नया रिलीज भेल। अभी तऽ नहि सुना सकै छी कियाकि डायलॉग अभी जे अथी रिलीज भेल के से वाला रिलीज में हमर कुछो डायलॉग नहि छै, किछो गाना है बस ना। हाँ, हाँ। अपने ही बता दिअ एहि गाना में कुछ हम वीडियो देखलू ग कि अपने यानी गर्लफ्रेंड कहि सकै छियै जिनका से शादी भेल ग माँ के हत्या कऽ दै छी, मतलब ई फिल्म में दर्शाओल गेल छै। जी, एगो प्यार के खातिर मतलब अपन घर परिवार के मतलब खत्म केनाइ एगो दर्शाओल गेल छै, ताहिके बादो मतलब लड़की अपन नहि भऽ पाबै छै, यानी भरोसा तोड़ि दै छै। जी बिल्कुल। अपने के देखियौ अपने एहिमे हीरोइन के काम केने छियै, एगो लड़का जे प्रेम कऽ रहल छै सच्चा प्रेम और लड़की के प्रति अपने मम्मी के हत्या कऽ दै छै, एहिके प्रति की कहबै अपने? की कहबै कि रियल लाइफमे नहि करबाक चाही, जेना ई हमरा चलते केलकै अपन फैमिलीके पूरा, एहिके बाद हम एकरा नहि मिललियै, तऽ ई चीज नहि करबाक चाही, ई चीज गलत छै। यानी परिवार के त्याग नहि करबाक चाही। बिल्कुल नहि करबाक चाही। अपने के कृष्णा जी के साथ ई एल्बम शूट कऽ कऽ केहन लागल? बहुत नीक लागल, बहुत अच्छा लागल साथमे काम कऽ के। और धमाका की कऽ रहल छी अपने? मिथिलांचल के हीरोइन कहल जाइ छै, पूरा जे है अपने मधुबनी की की कहब पूरा बिहार में छा गेल छी अभी। से तऽ नहि कहब, लेकिन पब्लिक प्यार सपोर्ट बहुत कऽ रहल छै, एनाहिते करू और हमसब एनाहिते कुछ नया नया लाबैके कोशिश करब। वीडियो के पीछे के मेहनत कए दिन के रहै छै, कए दिन मेहनत करै छी कि एल्बम शूट भऽ जाइ छै अहाँ सबके? ऐसे 3-4 दिन एगो वीडियोमे लागि जाइ छै। और कृष्णा जी के साथ नया कोन कोन गाना सब आबि रहल छै, मतलब धमाका एक पर एक होइ जा रहल छै? हाँ, एते नया गाना ओते अभी नहि शूट भेल छै, एते बादमे ओते। अपने के संघर्ष कते साल से चलि रहल छै इस क्षेत्र में? हमर 5 साल भऽ गेल। 5 साल भऽ गेलै। जे लड़की सब अखन मिथिलांचल में एगो तूफान की तरह जे क्रिएटर बढ़ि रहल छै, सब अबै छै कहै छै सुपरस्टार बनि जेबै, एहिके लेल की रहस्य छै, की राज छै? राज ई छै कि अहाँ एलियै तुरन्त चाहबै कि हम सुपरस्टार बनि जाइ, तऽ ई चीज नहि होइ छै, अहाँके मेहनत करऽ पड़त आओर बिना मेहनतके किछु हासिल नहि होइ छै, तऽ अहाँसब मेहनत करू आओर पब्लिक प्यार सपोर्ट करबे करत अहाँ सबके। अपने अखन पढ़ाइ कोन क्लासके कम्प्लीट कऽ चुकलियै? अभी हम इंटर फाइनल छी। और अपने के घर कोन जिला में पड़ि रहल छै? मधुबनी जिला। चलू मधुबनी, बहुत बहुत अहाँके धन्यवाद देब मिथिला स्टूडियो के टीम के। कृष्णा जी बता दिया मिथिलांचल में भोजपुरी गाना बजैत रहै छै, मैथिली बजै है, लेकिन मैथिली और भोजपुरी के कोन नजर से अपने देख रहल छियै? हम तऽ नहि किछो कहब भोजपुरीके बारेमे, आओर मैथिलीके बारेमे इएह कहब कि बढ़िआँसँ बढ़िआँ प्रयास कऽ रहल छी आओर बहुत एहन मतलब एहि लाइनमे काम कऽ रहल छै, सबसँ निवेदन करबै कि बढ़िआँसँ बढ़िआँ काम करू आओर मैथिलीके अलग लेवल दियौ। अपने किनका देख कऽ प्रेरित भेलियै कि हमरो जे है कॉमेडी क्षेत्रमे अबैके है, वीडियो बनबैके है? केकरो देख के नहि, अपना मन भए गेलै आबि गेलियै। आबि गेलियै बस खुशी के खासी। अपने कोन परिवार से बिलोंग करै छियै? मिडिल फैमिलीसँ। आओर की कहू, आ मिडिल फैमिली से कतऽ तक पढ़ाई कंप्लीट कऽ चुकल यऽ? हम 10th final केने छी मात्र। यानी एते कम उम्र में एते धमाका एल्बम देनाइ, ट्रेंडिंग में लौनाइ आसान बात नहि छै। कलंक 2 के रहस्य की छै? किछु नहि छै, एहिके पीछे बहुत मेहनत छै, बता नहि सकै छी, किएकि कैमराके पीछे बहुत मेहनत कयल गेल छै। आओर ई गाना कतऽ देखैके मौका मिलतै, कोन चैनल पर अहाँके? कृष्णा कन्हैया ऑफिशियल पर काल्हि रिलीज भेलै 5/15 मे, तऽ अपने सब जाके देखू, प्यार आशीर्वाद दियौ। रिलीज होइते ही ट्रेंडिंग मे गेल, तऽ मतलब माहौल केना छल अहाँके टीम के? किछु नहि, हमरा सबके लेल किछु नहि छै, ओहोसँ ज्यादा हमरा चाही। ताहिके बाद मतलब मन अखन भरल नहि छै? नहि, जे जे लगातार मेहनत चलते। जी बिल्कुल। चलू, अपने एगो हीरा के पहचान लिए, छुपल हीरा के, कृष्णा कन्हैया जी के की कहबै अपने? बहुत प्यार आशीर्वाद पब्लिक देतै तऽ इहोसँ आगे जेतै। आओर अभी जे लेवलपर छै, ओहि लेवलपर मतलब उम्मीद छै कि पब्लिक प्यार आशीर्वाद देतै, बहुत आगा लेवल तक जेतै। आओर भैयाके मतलब हरदम हमर सपोर्ट रहतै, जखन चाहतै, जे भी चाहतै, हाजिर छियै। आओर हमरा पूरा विश्वास छै कि भैया बहुत आगे तक जेतै। अहाँ सबके टीम के बॉन्डिंग, यानी एगो गायक, एगो कॉमेडियन, एक्टर और एक्ट्रेस सब अछि, लेकिन बॉन्डिंग दोस्ती कब तक चलते? मतलब सर्वदा कृष्ण और सुदामा के चलते या टूटि जेते? देखियौ, आगेके तऽ नहि कहब, लेकिन प्रयास रहतै कि हरदम चलतै, जाबे तक एहि लाइनमे छियै ताबे तक चलते कंटिन्यू। जी। कृष्णा कन्हैया जी, अपने के कृष्णा जी मौका दिल, अपने के पास हीरा छै, पास गायकी छै, लेकिन कोई पहचान नहीं रहल छै, की कहबै कृष्णा जी के? जते भी कहब, निशब्द छी हम एहिके लेल, आओर कुछ हमरा लग एहिके जवाब नहि। शब्द नहीं अछि। शब्द नहि। मतलब 12 साल से अपने मेहनत कऽ रहल छलियै, लेकिन 12 साल से ये मैथिली इंडस्ट्री में नजर नहीं अबै छलियै। ओ हमरा लेल एतेक कऽ देलकै ने, बड़ी बात हम नहि कहि सकै छी। कनि गाना गुनगुना दिअ, जे गाना अहाँके ट्रेंडिंग में अछि। गानाके लाइन छै ने कि जान गे जान देखो भगवान, आ हमरा लए तू बनले बेईमान, आगे घर से भागल छियै हम आ भागल केहन हम संतान, ऐसा नीक लले परान। बस ई ई गाना। गाना, लेकिन एहि गाना के रिकॉर्ड करे के पीछे क्या दिन प्रैक्टिस करऽ पड़ल अहाँके? 3, 4, 5 दिन प्रैक्टिस केलियै गानाके, आओर म्यूजिको 3, 4, 5 दिनमे बनल छै। और नया नया एल्बम सॉन्ग औते? बहुत जल्दी आबि रहल छै फेर, बहुत बड़ा बड़ा ओ कलंक 2 आओर कलंक से बड़ा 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 गाना आबि रहल छै फेर। और एहिमे शिवानी जी के जे एक्टिंग और कृष्णा जी के एक्टिंग जे गाना में केलक, की केहन लागल अपने के देख कऽ? बहुत खूब, बहुत अच्छा छै कि जे अभी नहि कोइ केने छै, आब जे नहि कोइ केने छलै से सब भाइ सब करि रहल छै, तऽ बहुत बहुत खुशी, बहुत खुशी मिलल। जे मिथिलांचल के कोनो बहुत कम मात्रा में गाना ट्रेंडिंग में जाइ है, लेकिन अहाँके गाना ट्रेंडिंग में आयल ग, धमाका मचेलिए, तऽ खास कऽ के कृष्णा जी के टीम के की कहबै अपने? बस एतबी कहबै कि हमहूँ ओहि टीमेके मेम्बर छियै। बाकी बात सब देखे रहल छै। बस जनताके प्यार आशीर्वाद हम चाहै छियै कि कुछ अलग लेवलपर जाइ आओर बी 21 की एक नम्बरपर आबै। चलू, कृष्णा जी से आखिरी सवाल रहतै कि ई एल्बम में अपने कते रुपया खर्च केने छलियै? एल्बममे बहुत खर्चा करै छियै। पैसा उसाके बात नहि करब, जे भी करै छियै कोनो बात नहि छै। मतलब पूरा दिल तन मन लगा दै छै। जते भी हम अपना तरफसँ जे भी स्क्रिप्ट रहै छै, छोटसँ छोट सीन रहै छै, सब प्रयास करै छै कि हमरा चाहबे टा करी वीडियोमे, आओर एबो करै छै। आओर पैसा उसा कोनो भारी चीज नहि छै, प्यार आशीर्वाद मिलतै तऽ पैसा कोनो डिपेंडे नहि करै छै। मतलब बड़ा से बड़ा बजट में एल्बम सॉन्ग? जी बिल्कुल, हमरा जतऽ तक हेतै ओतऽ तक करै ला तैयार छी। चलू, अहाँ लास्ट एगो जानकारी दऽ दिअ हो कि हमरा टीम के लऽ कऽ की कहबै, जे कठिन मेहनत कऽ कऽ नया नया धमाका कऽ रहल अछि? देखियौ, हम अकेले रहबै तऽ कुछो नहि कह पाबै, सबमे टीमके सहयोग छै। आओर बहुत बहुत धन्यवाद छै हमरा पूरा टीमके, पब्लिकके, सब सपोर्ट बनेने रहलै तऽ आगाँ बहुत लेवल तक जा। कनि अहाँ अपन टीम के नाम लऽ लिअ जे हाईलाइट में अछि। हाईलाइटमे सब हमरा टीममे सब बराबर बराबरे। छै। हँ, रमनजी चा भए गेल, सतीराम भए गेल, प्रवीण भए गेल, कृष्णा कन्हैया भैया भए गेल, शिवानी जी भए गेल आओर निर्बल भैया भए गेल। और बहुत आदमी पीछा बहुत छै। पीछा बहुत आदमी छै, म्यूजिक डायरेक्टर, स्क्रिप्टिंग, फलना चिलना। आओर एहिमे जे भी एल्बममे खास करके अगर कोनो भी काम करै छै तऽ ओहिमे हम पंकज भैया, जे हमर बड़े भैया छै, ओकरासँ हर चीज लए कऽ ओहिके बाद हम कोनो काम करै छियै, तऽ सबसँ बड़ा योगदान ओकरो दऽ रहल छी हम। लेकिन अब अखन अहाँ सबके बता देब कि अब यूट्यूब हैंग कऽ लेत कृष्णा यादव के टीम, कियाकि लगातार मेहनत के बल पर भऽ रहल छै। अगर अहूँ सब एहि क्षेत्र में छी तऽ मेहनत लगातार दियौ। अपने की कहबै दर्शक सबके? कि दर्शक नाम सब गोटेके, ई चैनलके माध्यमसँ जते भी सदस्य देख रहल छियै, भैया बहुत अच्छा मतलब रिपोर्टिंग कऽ रहल छै आ बहुत अच्छा इंटरव्यू लेलकै। तऽ जेना हमराके सपोर्ट छै तेनाहिते भैयोके दियौ। और कृष्णा जी के की कहबै, मेहनत की कहबै, मेहनत के बारे में की कहै लए चाहै छी अपने? मेहनत तऽ बहुत लगै छै हमरा आरके। एकटा गाना शूट करैमे लमसम टोटल जोड़ियौ तऽ 15 दिन लागि जाइ छै, रिकॉर्डिंग आओर सब किछु लऽ कऽ, आओर बहुत टाइम लगै छै शूटोमे। शूटमे 3 दिन लमसम लागि जाइ छै एकटा गानामे। कै साल से हिनका साथ काम कऽ रहल छियै? 3 साल। 3 साल से? जी। लेकिन एल्बम में कोन काम केने रहियै अपने? एल्बममे हम छली गऽ दुल्हाके रोल। दुल्हा के रोल में छलिए ने? जी जी। तऽ ई ई काल्पनिक विवाह भेल छलै ने? जी जी। कियाकि कृष्णा जी के वीडियो वायरल कऽ दै जे विवाह हो गया, मतलब तऽ ई काल्पनिक रहै छै सब। जी जी, ई सब वीडियो छै, रील छै, वीडियो छै। तऽ हमरा शादी बियाह एनाहिते होइत रहतै। रियल मे जहिया हेतै तऽ धमाका मचा देबै। धमाका मचा देबै ने। चलू, अपने सबसे छोट छियै टीम में, लेकिन बहुत धमाका कऽ रहल छी। की कहबै कृष्णा जी के अपने? जेनाहिते अभी काम भरल छै तेनाहिते आओर हेतै। आओर कृष्णा जीके इएह कहबै कि नया नया सॉन्ग लेबै। तऽ नया नया सॉन्ग लेबै। तऽ लास्ट जानकारी की देबै अपना मिथिलांचल के दर्शक और पूरे बिहारवासी के? जेनाहिते अहाँ सब प्यार दुलार दै छै ओनाहिते दियौ, आओर कोशिश करबै कलंक से अच्छा अच्छा गाना लबियै। आ हमर इंटरव्यू अहाँके केहन लागै अछि? हम तऽ कनि उल्टा पुल्टा सवाल पूछि दै छियै, ताहि लऽ कऽ दुखी नहि ने छियै? एक नंबर लगै। पसन्द अबै अछि कि बहुत नहि? बढ़िआँ, बहुत। आ झूठ नहि बाजू, अगर गलत करै छी तऽ नहि जुड़ल। गलत की करै छै? बहुत बढ़िआँ। जे भी अहाँके सवाल छै मनमे, पूछि सकै छी। अहाँके कामे भी छै तऽ गलती कथी करबै? चलू, अहाँके बता देब, मिथिला स्टोरी के माध्यम से करवा से करवा और मीठा से मीठा सवाल के जवाब मिलत। और ई हमर अपन मिथिलांचल के, अपने गांव क्षेत्र के सुपर स्टार छै। अहाँ सब एनाहिते प्यार दैत रहियो। जय मिथिला, जय मैथिली।